नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। बीएन ठाकुर से सुनल जाओ समाचार। एक मुख्य समाचार। सहमति आ विमर्श बिना गृह मंत्रालय माओवादी के नहीं दिल जात प्रधानमंत्री खनालक कहब। सभासद पासवान आ मियां हक उठौने विशेष सम्बोधन करबा लेल 5टा शीर्ष नेता के जिम्मा। शांति सुरक्षा के विषय में सरकार असफल भेल नेपाली कांग्रेसक वरिष्ठ नेता देउपाक आरोप। आ आईपीएल अंतर्गत अखन दिल्ली आ पुणे बीच खेल भ रहल। नेपाल आयल निगम वितरण होबला स्थान धरि लागेवाला मूल्य अनुसार पेट्रोलियम पदार्थ के मूल्य कायम नहीं होबा धरि नियमित आपूर्ति नहीं कयल जा सकैया चेतावनी देने अछि। आई राजधानी में आयोजित साक्षात्कार कार्यक्रम में निगम के कार्यकारी अध्यक्ष दिगम्बर झा वितरण होबला स्थान धरि लागेवाला मूल्य से कम मूल्य में बिक्री करऽ पड़ला के कारण दिन प्रतिदिन घाटा बढ़ैत जा रहला से आपूर्ति कर नहीं सकल बतौलनि अछि। कार्यकारी निर्देशक झा एखनक मूल्य में निगम के 2 अरब रूपया घाटा हैत कहि एहन परिस्थिति में निगम लम्बा समय धरि पेट्रोलियम पदार्थ के आपूर्ति सहज नहीं कयल जा सकैया स्पष्ट कयलनि। झा पेट्रोलियम पदार्थ के आपूर्ति सहज बनाबक कम्ती में निगम के पेट्रोल में 10%, हवाई ईंधन में 20% मूल्य वृद्धि करऽ पड़त आ डीजल में निगम के भ रहल 24 रूपया प्रति लीटर के घाटा के 3 भाग में विभाजन क एक भाग सरकार कर छूट करत, एक भाग उपभोक्ता के बिहोरा पड़त आ एक भाग निगम पेट्रोल हवाई ईंधन के मुनाफा सब बिहोरा के जका मूल्य समायोजन करऽ के प्रस्ताव कयलनि। निगम अखन पेट्रोल में 6 रूपया 30 पैसा, डीजल में 23 रूपया 26 पैसा, मटिया तेल में 11 रूपया 25 पैसा आ खाना बनावे वाला एलपी गैस में प्रति सिलिंडर 288 रूपया घाटा रहल बतौलक अछि। हवाई ईंधन में निगम के अखन प्रति लीटर 10 रूपया नाफा रहल अछि। ढलकेबर स्थित पशुपति प्लाईवुड प्रणाली में कार्यरत मजदूर सब 7 दिन भीतर अपन मांग पूरा नहीं भेल त सशक्त आंदोलन करे के चेतावनी देलक अछि। अखिल नेपाल औद्योगिक मजदूर संघक आबद्ध मजदूर सब आई अपन मांग के संबंध में जिला प्रशासन कार्यालय धनुषा के ध्यानाकर्षण करबैत ई चेतावनी देलक। बीतल 28 गते से कारखाना बंद कर मांग के संबोधन में वार्ता के वातावरण बनाबऽ लेल व्यवस्थापन पक्ष बेर बेर आग्रह केला के बादो व्यवस्थापन पक्ष कोनो ध्यान नहीं देने कहैत वार्ता के वातावरण बना देबऽ लेल मजदूर सब प्रशासन से आग्रह सेहो केलक अछि। कारखाना में कार्यरत मजदूर सबके वर्तमान दरमाहा में 50 रूपया वृद्धि कर के डेली वेज में कार्यरत मजदूर सबके मासिक रूप में दरमाहा भुगतानी कर के महिला मजदूर के 3 महीना के प्रसूति छुट्टी उपलब्ध करावे के सहितक 5 सूत्रीय मांग राखि मजदूर सब आंदोलन कर रहल अछि। अपन मांग के संबंध में संघ जिला प्रहरी कार्यालय, श्रम कार्यालय, उद्योग वाणिज्य संघ के सेहो ध्यानाकर्षण करलक अछि। प्रधानमंत्री झलनाथ खनाल सहमति आ विमर्श बिना गृह मंत्रालय माओवादी के नहीं दिल जात बतौलनि अछि। आइ से शुरू होबऽ लागल गुल्मी महोत्सव के उद्घाटन के लेल तमघास पहुंचल प्रधानमंत्री खनाल पत्रकार भेटघाट में बजट सबसँ सहमति आ विमर्श के बादे गृह मंत्रालय के विमर्श में आगा बढ़ब बतौलनि अछि। एमाले वरिष्ठ नेता केपी ओली काल्हि काठमांडू में देने कार्रवाई आ प्रधानमंत्री से घुराबऽ के अभिव्यक्ति प्रति खनाल जन आन्दोलन 2062-63 में देने अभिव्यक्ति स्वतंत्रता रहल बतौलनि अछि। सताइस दलक आई भिन्सर बैसल बैसार सभासद विश्वेन्द्र पासवान आ सदरुल मियां हक सहितक उठाउने विषय संवैधानिक समिति में वैधानिक रूप में कोना का प्रवेश कराओल जाय संबंध में सुझाव सहित प्रतिवेदन तैयार करबा लेल 5 गोटे के जिम्मा देलक अछि। सिंहदरबार स्थित राज्य व्यवस्था समिति सभा कक्ष में बैसल ओ बैसार में सभासद द्वय पासवान आ मियां हक आगामी नयाँ संविधान में आदिवासी, जनजाति, दलित आ मुस्लिम समुदाय के अधिकार सुनिश्चित नहीं कराबऽ धरि संवैधानिक समितिक बैसार संचालन नहीं कर देबऽ के अड़ान दोहरौने छल। बैसार के बाद संचारकर्मी सब संग संक्षिप्त प्रतिक्रिया दैत एमाले वरिष्ठ नेता माधव कुमार नेपाल संविधान लेखन के क्रम में उठल किछु विषय वस्तु आ ओहि के समाधान करे के उपाय सहितक प्रतिवेदन तैयार करे के जिम्मा देबऽ के निर्णय भेल जानकारी देलनि। बैसार में राजनीतिक दल सब संविधान लेखन से बेसी सरकार बनाबऽ के काज के प्राथमिकता देने प्रति चिंता व्यक्त करैत ओ समय सीमा भीतर संविधान लेखन के तीव्रता देबाक आवश्यकता ऊपर जोर देलनि। धनुषाक बहोरबा गाविस स्थित श्री उच्च मावि में तत्कालीन प्रधानाध्यापक लाखों के अनियमितता आ विद्यार्थीक भविष्य से खेलवाड़ कर रहल नागरिक समाज आरोप लगौलक अछि। नागरिक समाज विद्यालय के प्रधानाध्यापक तपेश्वर कुमार मल्लिक लाखों के अनियमितता केने आ विद्यालय में पठन पाठन से बेसी राजनीतिक अखाड़ा बनौने कही विद्यालय के हिसाब किताब के पारदर्शी क स्वच्छ शैक्षिक वातावरण स्थापना करे के मांग सम्बन्धित निकाय से केलक अछि। विद्यालय के प्रधानाध्यापक मल्लिक से हिसाब किताब पारदर्शी करबा लेल बेर बेर कहला के बादो व्यवस्था करैत मनमानी ढंग से विद्यालय संचालन कर रहल नागरिक समाज आरोप लगौलक अछि। प्रधानाध्यापक प्राध्यापक मल्लिक बीतल 2 वर्ष बेसी समय से विद्यालय में अध्ययनरत छात्र छात्रा के छात्रवृत्ति सेहो प्रदान नहि केने, आर्थिक वर्ष 2066-67 में भेल विज्ञापनक परीक्षा दस्तूर आ फर्म शुल्क बैंक में दाखिला नहि केने, 10+2 के विद्यार्थी सबके भर्ना शुल्क सम्बन्ध में सेहो व्यवस्थापन समिति से निर्णय नहि केने, विद्यालय शिक्षक तथा कर्मचारी सबके संजय कोष सेहो जमा नहि केने सहितक आरोप नागरिक समाज द्वारा जारी विज्ञप्ति में उल्लेख अछि। नेपाली कांग्रेसक वरिष्ठ नेता शेरबहादुर देउपा शान्ति सुरक्षा के विषय में सरकार असफल भेल आरोप लगौलनि अछि। नेपाल प्रेस यूनियन बाँकेद्वारा आइ नेपालगंज में आयोजित पत्रकार सम्मेलन में बजैत नेता देउपा दिन देखारे आदमी के हत्या करऽ के क्रम बढ़ला से सुरक्षा अवस्था कमजोर भेल पुष्टि भेल बतौलनि अछि। ओ मंत्री ऊपर आक्रमण होइत अछि त अन्य नागरिक के सुरक्षा केहन हैत कई प्रश्न कयलनि अछि। शान्ति प्रक्रिया के संविधान निर्माण प्रक्रिया संगे लऽ जाय पड़त ऊपर जोड़ दैत ओ माओवादी लड़ाकू समायोजन नहि होबऽ धरि शान्ति प्रक्रिया आ संविधान निर्माणक प्रक्रिया निष्कर्ष में नहि पहुंचाओल जा सकैया दावा कयलनि। शान्ति प्रक्रिया के सम्बन्ध में कांग्रेस एहि सँ पहिने अपन अवधारणा स्पष्ट कऽ चुकल स्मरण करबैत नेता देउपा संविधानक सम्बन्ध में सेहो अपन पार्टी जल्दी अवधारणा लाओत जानकारी देलनि। दल सब गंभीर भऽ कऽ लागल तऽ जेठ 14 गते संविधान निर्माण भऽ सकैत अछि ओ दावा कयलनि। जापान के संकटग्रस्त फुकुशिमा परमाणु संयंत्र के रेखदेख कर रहल निरीक्षक के कहब अछि जे संयंत्र में स्थिति नियंत्रित करय में लगभग 9 महीना के समय लागत। उत्तर पूर्वी इलाका में आयल जबरदस्त भूकंप आ सुनामी के बाद फुकुशिमा परमाणु संयंत्र के चौबट भऽ गेल रहैक तहिया से अखन धरि विशेषज्ञ सब संयंत्र सब विकिरण रोकऽ के काज में जुटल अछि। अमेरिका जापान के पुनर्निर्माण कार्य में मदद करबाक आश्वासन देने अछि। एहिसँ पहिने जापान के फुकुशिमा परमाणु संयंत्र रिएक्टर के बनाबऽ वाला कंपनी तोशिबा कहलक अछि जे प्लांट के पूरा पूरी बंद करऽ लेल 10 साल तक के समय लागि सकैत अछि। क्यूबा के राष्ट्रपति राउल कास्त्रो घोषणा कयलनि जे आब सँ राष्ट्रपति सहित केओ कोनो राजनीतिक पद पर 5 सालक 2 कार्यकाल सँ अधिक नहि रहि सकैत अछि। राष्ट्रपति राउल कास्त्रो पछिला 14 साल में पहिल बेर भऽ रहल क्यूबा के कम्युनिस्ट पार्टी के पहिल कांग्रेस के संबोधित कऽ रहल छलथि। ओ कहलनि जे पार्टी नेतृत्व में नवीनीकरण के जरूरत अछि आ एहि के लेल गंभीर आत्मविश्लेषण के जरूरी अछि। क्यूबा के कम्युनिस्ट पार्टी में कोनो पद पर रहय के लेल सीमा के निर्धारण अपने आप में एकटा नया बात अछि। विश्व बैंक के अध्यक्ष रॉबर्ट जैलिक चेतावनी देलनि जे खायवाला चीज के बढ़ैत मोल गरीब के लेल एकटा पैघ खतरा बनल जा रहल अछि। जैलिक के कहब छनि जे बढ़ैत महंगाई के कारण पूरा विश्व एकटा पैघ संकट के बहुत नजदीक आबि गेल अछि। वाशिंगटन में दुनिया के 20टा पैघ अर्थव्यवस्थाक वित्त क्षेत्र के प्रमुख सभक बैसार के समापन के बाद रॉबर्ट जैलिक कहलनि अछि कि पछिला 1 साल में करीब 5.5 करोड़ आदमी गरीबी के चंगुल में फंसि चुकल अछि। ओ कहलनि विकसित अर्थव्यवस्था में महंगाई बहुत अछि, खाद्य पदार्थ के बढ़ैत मोल सबसँ पैघ चिंताक विषय अछि। एहिसँ पूरा एकटा पीढ़ी समाप्त होबाक खतरा बनल अछि। हुनक कहब छलनि जे हमसब संकट सँ किछुए दूरी पर छी। इंडियन प्रीमियर लीग 2020 क्रिकेट अंतर्गत के आज पहिल खेल में पुणे वॉरियर्स दिल्ली डियर डेविल्स समक्ष 188 रनक लक्ष्य प्रस्तुत केलक अछि। मुंबई के मैदान में भऽ रहल आजुक खेल में दिल्ली डियर डेविल्स टॉस जीत कऽ पहिने क्षेत्र रक्षण करय के निर्णय केला बाद पहिने बैटिंग करऽ उतरल पुणे वॉरियर्स 5 विकेटक क्षति में 187 रन बनौलक अछि। वॉरियर्स तरफ सँ युवराज not out 66 run बनौलनि तऽ राइडर 60 आ ग्रीम स्मिथ 12 रन बनौलनि। एम्हर 188 रनक विजय लक्ष्य लऽ मैदान में उतरल दिल्ली डियर डेविल्स समाचार तैयार करऽ धरि 11 ओवर में 2 विकेटक नुकसान में 113 रन बनाकऽ खेल रहल अछि। तहिना आजुक दोसर मैच राजस्थान रॉयल्स आ कलकत्ता नाइट राइडर्स बीच नेपाली समय अनुसार राति के 8:15 बजे से शुरू हैत। आब एखनक तापक्रम जनकपुरक एखनक तापक्रम 34 डिग्री सेंटीग्रेड रहल अछि। समाचारक अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। सहमति आ विमर्श बिना गृह मंत्रालय माओवादी के नहि देल जायत प्रधानमंत्री खनालक कहब। सभासद पासवान आ मियाहक उठौने विषय सम्बोधन करबा लेल 5टा शीर्ष नेता के जिम्मा। शांति सुरक्षाक विषय में सरकार असफल भेल नेपाली कांग्रेसक वरिष्ठ नेता देउपाक आरोप। आ आईपीएल अंतर्गत अखन दिल्ली आ पुणे बीच खेल भऽ रहल। एखनक जानकी समाचार आइटम सम्पन्न होइत अछि। नमस्कार। समाज के सब बूढ़ जुआन, ई जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन, ई जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।